तो सब चलि गेलै नाव पर, हम रहि गेलियै असगरे। तऽ एकटा भैंसी रहै पछुआ गेल, एकटा भैंसी जे पछुआ गेल रहै कि ने, हुंकारी दियौ ना तब ने होई सुनना। ओहि भैंसी पर चढ़ि लेलियै आ ओहि भैंसी पर चढ़ि कऽ अपनाके रसरी पकड़ने छी आ भैंसी जे डूबै कमलामे तऽ एते पानि हमरा हुए, हम छी असगर आ भैंसीके जे रहै छै डूबै भैंसी तऽ है एना के डूबै, तऽ भरि गर्दन पानि भऽ जाय आ रसरी पकड़ने छी अपन भैंसी तऽ उगडुम उगडुम हेल छटलाइए। पकड़ने पकड़ने के नहि जे चलि गेलियै ओहि पार पार भेलियै। तऽ फौदार कुछै छलियै से हमरा धर्मलालके कुटुम्ब, तब कि नहि जे निर्धना सब जे कैपुरमे खाइ छलै आ तेतरिया सब जे कैपुरमे खाइ छलै, तब जाइ छलै। तब गेली कि नहि, तब साँझ पड़ि गेली, कहलियै जे कतऽ रहू हम आब साँझमे। तऽ गेली फौदार कुछैत, फौदार कुछैतके खोजैत खोजैत ओकरा दूरापर गेली, तऽ ओकरा दूरापर भैंसीके बान्हि देलियै आ एकटा पड़ोसियाके पड़ूके पगहा एकटा मानिके बान्हि देलियै अलगेके। तऽ कोन किनी में ताक कह ना बा, किनी में ताक कह ना, एम्हर ताक कह के तब कि ना जे बस ओ कि नहि जे की कहलक तऽ जा कि नहि जे कोन हदसँ अयली फौदार खुजरा पूर्वमे हइ के बाहर घारा बान्हल दूरापर, ओहि चौकीपर हम बैस रहली। तऽ कोन हरदमसँ फौदार कुछैत अयलै, हौ कतऽ रहै छी हौ भैंसीवला, हौ कतऽ रहै छै, दरवाजा कुटी कुटी करतै हमरा। हम कहलियै तऽ अपने तऽ हम कुटुम्ब जानि कऽ एलियै अपने ओहिए। तऽ देखियौ जे जा रहे कि नहि जे साँझ पड़ि गेल तऽ हम जाउ कतऽ, तऽ दरवाजा हमर कुटी कुटी कऽ देतै खरिहानाके, से अइया नहि रहऽ देब हम। हम कहलियै देखू अहाँ कुटुम्ब जानि कऽ हम एलियै, अहाँ नहि रहऽ देब तऽ अहाँ रसरी हमरा भैंसीके खोलि दियौ, हम चलि जायब अहाँ ओहिसँ। ओ की केलकी तऽ बस रसरीके खोलि दियौ भैंसीके, आ फुही पड़ैए, फुही पड़ैए कि नहि तऽ बस हम की केली रसरी पकड़ि लेली, भैंसीके खोलली आ खोलि कऽ गेली तऽ जा रहे कि नहि जे फौदार अथी रोहनी भिनबारके दूरा पर ले आके खोपने बान्हि देली भैंसीके, घरमे चलि गेली बाहर घारामे। बाहर घारामे जे चलि गेली कि नहि तऽ बस ओकरो चरबा सब कहैए हौ हमर दरवाजा कुटी कुटी करत। हम कहली तऽ तोहूँ कुटुम्ब हमरा बिला देलक, तोहूँ बिला दा, खोलि दा भैंसीके तऽ हम चलि जेबौ तोरो ओहिसँ। तऽ खोललक नहि भैंसी, घरेमे बैसल छी। रोहिणी बिनवारके मालूम भेलै अङ्गनामे आ बरखा बरसैए, रोहिणी बिनवार छत्ता देलकै चरवाहके, लागल मेजबानके खिया, छत्ता लऽ कऽ वीडियो चलू खाउ। तऽ कहलियै ओहोमे बज का हो, ओहोमे बज छा, वहु छत्ता लेलकै। तब कहली कि जे हे देखी माथा खोकरे, हम अबेर कऽ के खैलियै से हम नहि खायब अखनी। चरबा फनि गेली अङ्गनामे, तऽ रघुनी भिनबारके नहि जे फनि कहलकै नहि नहि हमरा दूरा पर मेजमान रहत ओहिमे एक मुट्ठी तऽ खयबे करब। तऽ फेर छत्ता उड़ि कऽ गेली अङ्गनामे खैली, खा कऽ कहै बरखा तऽ बरसै जहतरो पहर बरसैत रहि गेलै। बिहानो भेने के नहि जे बरसिते है बरखा। कहली कि जे राति तक खा लेलियै, कुटुम्ब बिला देलक, आइ आइ तक खा लेलियै एकरा ओहिया, फेर हम रहू कतऽ कतऽ जाउ। तब कि नहि जे तबमे से रोहिताके कुटुम्ब दहुआ सलहैता भैंसीके रसरी पकड़लियै आ भीजते तीजते गेली खोजैत खोजैत दहुआ सलहैता ओहिए गेली। दहुआ सलहैता ओहिए जे गेली कि नहि तऽ बस की केलकै तऽ जखनके कहली जे रोहिताके कुटुम्ब है तखनके ओ धोती लेलकै, पानि लेलकै, कहली नहीं नहीं कुटुम्ब है दुनू है, हमरा पहिने जा रहे महाराज सुन रही है 3 दिन पर भैंसी मारा है। पहिले डोल ला ई पहिले खलास हो दे तो महाराज सुन के रिकॉर्ड आम तोड़ लेते रहे रे बुआ। के तोड़ते आम भाई और चंदन चमड़ा के पुतो आ बेटी चढ़ल है गाछ पे बड़ भीड़ डोल लोल के भैंसी दूहली देलिए दूध पहिने ने रहै छलियै आ तब जाके जलखै खियौलक। जलखै खा कऽ सुतली तऽ कनि उबेर भेलै तऽ भतीजा के कहलकै हे भैंसी कनि हेला दियौ कुटुम्बके कहियो अथी नहि दियै ढौआ न खेबिया गे। भैंसी तऽ मारि पीट के हेला देलकै कमलामे ओकर भतीजा। आ तब कि नहि जे की केलकै तऽ मारि पीट के जे हेला देलकै तऽ न खेबिया रहै पछबारिए कता तऽ कहलकै हमरा कुटुम्ब छै डर एकरा ढौआ नहि दिहो। जाबे न खेबिया पश्चिम भर से पूर्व भर एलै तऽ आब फेर मुसरे धार बैसैए। बैसैते बैसैते बौआ तब कि नहि जा रे कि नहि जे की करू तऽ एकटा घुरना बढ़ी संग भऽ गेल। ओ गेल रहै मिरचैया हाट हँसुआ खुरपी बेचऽ तऽ कहलियै हौ राति तऽ खा लेलियै भिनबार होइए आइ खेलियै जाड़के सलहैता होइए तऽ चलऽ सलहैते होइए सलहैते होइए। कतऽ लगबै पिक्चर कोन गाँव? अमेरिका। सलहैते होइए गेली फेनो तऽ ओहि सलहैता होइए फेन रातिमे खैली। कथी माल लागतै बिहान भेने कि नहि जे फेन नहि पार होबऽ सकली। आब कैलपुरसँ माछ खाइ छियै जलामे तुलसी ताम पेनू ने बैसल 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 तब कि नहि जे जाके कहली कि जे हौ साँझ पड़ि गेलै से दू साँझ खा लेली सलहैता होइए आ एक साँझ खा लेली जाड़के भिनबार होइए। आइ केकरा होइए जब हमरा तऽ आब हितवन नहि छौ। ओ कहलक चल रघुनी भिनबार होइए अथी कापड़ि होइए कहलक। तब कि नहि जे ओहि कापड़ि होइए गेली चौधरी गोहिवारके कुटुम्ब है ओहो कतऽ धरब कतऽ उसारब खियौलक पियौलक। बिहान भेने फेन जाड़के कि नहि जे कमला धारमे कि नहि तब जलामे देखै छी कैलपुर तऽ रहै छै जलामे नाव तऽ बन्द रहै छै गड़ि गेलै छै। भैंसी दहा गेला? हाँ भैंसी तऽ दहा गेलै नहि भेटलै। तब बैसल बैसल ओहि धार लगमे कि बाबा वही कता भैंसी हला देलकै नाव खुजतै तब ने एबै हम। भैंसी नहि भेटलै बैसल भैंसी घरे चलि एलै। तब कि नहि जे कहली कि जे हौ जलखै बेरा भऽ गेलै कहली कि जे हौ आब कतऽ जेबा हमरा तऽ नहि छौ हितवन तोरा नहि छौ हितवन तऽ चला। हाँ हम नेट में डाल देबै ने दोष है नेट में डाल देबै ने टीवी में तो कोई देख सके। ओहि बनबैत होइए गेली तऽ देखने छियै पूरा दुनिया में कोई देख सके। नहीं अपने जे खिचड़ी बनौने देखी ने सुना देबो ओने कल जोड़ के ठड़ा भऽ गेलै जे हे अपने सबके सब चीज दै छियै भनसा कऽ खइयौ। कहली नहि नहि हमरा सबके भूजो भेलै तऽ अमृत भेलै कतहु खिया दिए एक बुटी हमसब नाव खोजै छी ग्राम पर। अपना सुबार है आदमी के तब केकरो दे बुझली कि ना। रही खिचड़ी केने दही दूध लिए लागी नहीं गेलै दीदी फैन एली ना खेबिया हम लियो के लागी नहीं गेल रही हमरा नहीं चाही। तब कि नहि जे देत हमरा कथी पार केलक 10 दिन पार कऽ के एलियै पार में तब कापड़ बड़ा लगली तब काका या पलटा के गेल रही। हाँ हाँ कर दे ने की कहै छै समय समय के बात हो गेलो भऽ गेलै।